मिथिलांचल में आइ हर्षोल्लास पूर्वक जुड़ शीतल पाबनि मनाओल जा रहल छै। बैसाख 2 गते मनाओल जायवला ई पाबनि में परिवार के ज्येष्ठ सदस्य भिनसर अपना से छोट के माथा पर पानि जुड़ा कऽ आशीर्वाद देबाक परंपरा रहल छै। होली पाबनि में रंग अबीर लगा कऽ खेले जकाँ एहि पाबनि में एक दोसर के थाल पानि सेहो सँ खेलल जाइ छै। जुड़ शीतल पाबनि में अगिला वर्ष के बसिया खाना सेहो खयबाक परंपरा रहल छै। मिथिलांचल के जुड़ शीतल के संरक्षण करबाक उद्देश्य से विभिन्न संघ संस्था के प्रयास में जनकपुर धाम में मनाओल जा रहल छै। जनकपुर धाम स्थित गंगा सागर पोखरि के कात में सेव हिस्टोरिकल जनकपुर धाम के अगुवाई में किछु वर्ष एम्हर से जुड़ शीतल पाबनि के आयोजन कयल जा रहल छै। शीतलता के प्रतीक के रूप में थाल आ पानि से खेलबाक ई पाबनि मिथिलांचल के संस्कृति के देखेबाक मध्य प्रदेश के प्रदेश सभा सदस्य राम आशीष यादव बतौलनि अछि। जुड़ शीतल पाबनि में भिनसर गाछ में पानि रखबाक सेहो परंपरा रहल छै। एहि हिसाब से ई पाबनि से प्रकृति संरक्षण के समेत संदेश दैत आयल हुनक कथन छै। एकर अलावा जुड़ शीतल पाबनि वैज्ञानिक आ स्वास्थ्य के दृष्टिकोण से सेहो समेत महत्वपूर्ण रहल छै। शरीर में थाल आ पानि पड़ला पर स्वास्थ्य लाभ हेबाक आ रोग नहि लगबाक विश्वास समेत रहल छै।